जतेक भी अथी छै सबटा कतौ ने कतौ आम आदमी पार्टी से जुड़ल छै। लगै छलै बड़ा पैघ, जाइ छलहुँ हँ खेनाइ खाइ लए, कते मुश्किल से हिनकर दुकान खुलल भेटल तऽ कहलियै नाश्ता लेके आओ। हाँ हाँ। एक नौकर चार्जर लेके आओ। हाँ हाँ। एक नौकर गुटखा लेके आओ। हाँ हाँ। गुड मॉर्निंग। हैया लाइट ताइट मिझा के एखन देखै छियै अन्हार कटल यऽ। मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी एकटा और नया वीडियो में। नहा सोना के तैयार चललहुँ दुकान पर, कनी चाय पी लिअ तखन जेबै दुकान पर। माँ सब आइ भोरे भोर बड़का बड़का काज सब करे में लागल यऽ। मूँग रहे ओकरा उलबै यऽ आ हम जे छै से भोर से बुझै छियै कतेक काज केलियै। हँ गेल रहियै बसबारि आम तोड़ैके लेल, 25-50 टा आम रहै दूटा गाछमे, वएह तोड़िके एलहुँ हँ, नहेलहुँ हँ, आब जायब दुकान पर। आइ लेट भए गेल हँ ओहि चक्करमे। आब चाय पीबी तहन चली। अपना गाछके अगर दूओ टा आम यऽ तऽ ओहिसँ बढ़िआँ किछो नहि। बाजारमे किनै लए जाइयौ 4 टा आम 1 किलो होइ छै आ ओकर दाम 50 टका। आओर की संतोष करैए पड़ै छै। आ चटनियो बना लियन माँ एक दिना गै, कनि प्याज तियाज दए कऽ नीक जकाँ। मूँगक चटनी बड़ा बढ़िआँ लगै छै अगर प्याज तियाज दए कऽ नीक जकाँ बने। गर्मी जे छै से धुआँ उड़ेने यऽ, भोरे भोर देखै छियै जेना लगैए जे मोन अथी भेल यऽ गर्मीसँ। ऊपरसँ ई दाढ़ी सब ततेक पैघ भए गेलै हँ। एगो रहै सैलून सेहो फरार छै, छौड़ा बन्द कए कऽ, आब कतऽ कटायब से पड़लै बुझै देखै छियै। देखियौ बहुत पैघ भए गेल, कटायब छिलेबै तऽ नहि, एकरा कनि जे छै से सेटिंग करा लेबै। देलियै हँ दुकान पर, गुड्डू भाईजी बुझाइए खोलने छथि दुकान। हम जाइ छियै दुकान पर आ चाची सब नहा कऽ पूजा पाठ कए कऽ आबि गेलै। के चाची बड़ा सवेरे नहा लै छियै अहाँ? बड़ बेर भए छै, उठै तऽ छियै सवेरे। सवेरे उठै छियै तऽ एते लेट किया तहन होइए? रौदामे जाइ छी, रहै छियै। एते रौदामे नहि जायल करू, कीर तीर पड़ब कतहु कहियो तऽ दिक्कत हैत। ए बूढ़ा की जीवलह कि मरले छक? आबो ने जीलक। हँ देखै छियै हिनकर वृद्धा पेंशन रोकि देने छै सरकार, कहै छै जे मरि गेल छी अहाँ, आ देखियौ कते नीक जीबै छथिन ई। चलू आब आबि जायत, आबि जायत, चिन्ता नहि करू। देखियौ आबि गेलहुँ। हिमांशुआ कतऽ बौआइ छै एम्हर? देखियौ रे हिमांशुआ कतऽ बौआइ छी रे? तऽ दोकान पर जाही ने, आ नहि तऽ अङ्गनामे जाकऽ बैस कऽ इम्हर आम्हर नहि बौआ बेसी। कते रौदा छै देखै छियै, रौदामे बौआयल फिरै छी। ए रौदामे नहि बौआ हेतै, नहि तऽ चल दोकान पर बैसी। हन एम्हर आबि गेलहुँ हन दुकान पर। आ पहिले दुकान खोली, लाइटो भरि राति जरिते रहि जाइ छै, बिसरि जाइ छियै एकरा। सफाइ केलहुँ हँ, झाड़ू पोछा कए कऽ आब भेलहुँ रेडी, अगरबत्ती सब जरा कऽ आब फ्री भेलहुँ हँ, बैसलहुँ हँ आब दुकान पर। देखै छियै घामे पसीने नहा गेलहुँ। एहि छौड़ाके देखियौ पै साले हो, चल इम्हर। एकटा एकटा काज जे कहियो करै लए एकरा तऽ जानै दाँती लगै छै। छौड़ाके देखियौ पानि लए कऽ आयल हँ। जनता पार्टी जे रहौ ऑनलाइन तऽ बड़ा तेजीमे चललै एकदमसँ, 5 दिनमे जे छै से 20 मिलियन 21 मिलियन फॉलोअर भए गेलै। आ जखन काल्हि ई अथी अंतर पर जे एलै अभिजीत दीपके ओकर अथी ओ जे की केलकै यौ ओतऽ जे आन्दोलनके लेल जे आह्वान केलकै, तऽ हमरा नहि बुझाइए जे मुश्किलसँ 2000 लोक पहुँचलै ओतऽ। कियाकि जतेक भी न्यूज चैनल छै या जतेक भी पैघ यूट्यूबर सब छै ओकर सबके जे वीडियो जे देखलियै हँ ओहिके अन्दाजसँ कहि रहल छी जे मुश्किलसँ 2000 आदमी नहि पहुँचलै। आओर ऑनलाइन ऑनलाइन तऽ रौला चलै छलै हँ आ लगभग 10-15 दिनसँ, 4 दिनमे 22 मिलियन फॉलोअर जे कोनो पार्टीके नहि भेलै से एहि कॉकरोच जनता पार्टीके भेलै। आ मेन जहन सामने आबैके अथी भेलै जे आदमी पहुँचै तऽ केओ कतहु नहि, खाली ओते लम्बा चौड़ा आदमीके लगै छल हँ जहन ऑनलाइन ओकर जे अथी देखियै तऽ एखन तऽ फुसकी बम जकाँ भए गेलै। मुश्किलसँ 2000 आदमी नहि पहुँचलै ओहिके आन्दोलनमे, तऽ ओहने रहौ कॉकरोच जनता पार्टी। आब आगू देखियौ की सब करैए कॉकरोच जनता पार्टी, एखन तऽ फिलहाल नहि कोनो एहन अथी बुझाइ छै। जनता पार्टी जे यऽ ई अपन पार्टी कम आओर आम आदमी पार्टीके एक्सटेंडेड फॉर्म बेसी लागि रहल छै। किएकि एकरा जते देखबै एकर जे मेन अथी सब प्रवक्ता सब बनायल गेलै हँ आ जतेक भी अथी छै सबटा कतौ ने कतौ आम आदमी पार्टीसँ जुड़ल छै। आओर ई जे छै एकर की नाम छै अरविन्द केजरीवाल जी सेहो एकटा सपोर्टिंग वीडियो बनेलखिन हँ, तऽ कहीं ना कहीं ई जे छै से आम आदमी पार्टीसँ प्रेरित एकटा जे छै से छोट छिन ग्रुप बनायल गेल हँ। पर आइ हम दुकान पर एलियै तऽ ओनाही चलि एलियै, तैं लए कऽ आयल हँ। देखियौ की सब लए कऽ आयल। की सब छी यै? रोटी, ई कदीमाके भुजिया, उम्हर अचार। सरकारके कोनो ठरे ठिकाना नहि छै। कतेक नीक हर महीना अबै छलै हँ वृद्धा पेंशन, एखन की भेलै हँ, 2 गोटाके एलै हँ, 4 गोटाके नहि एलै हँ। जकरा पछिला महीना एलै हँ कोनो प्रॉब्लम नहि रहै, ओकरो नहि एलै। आब की भाँज छै, ई बात तऽ सरकारे बतायत। हमर बड़का माँके हर महीना पैसा टाइमसँ आबि जाइ छलै, आओर एहि महीना जे छै से कहै छै PFMS मे गड़बड़ी यऽ तऽ ई यऽ तऽ ओ यऽ। एहिसँ पहिले नहि रहै गड़बड़िया, सरकार बदललै कि सभटा गड़बड़ी शुरू भए गेलै हँ। हमर बड़का माँ परेशान यऽ, देखै छियै जे वृद्धा पेंशन हमर रोकि देलक। नहि नहि रुकऽ तऽ नहि देब बड़का माँ, चिन्ता नहि करू, काल्हि जाकऽ अहाँके करवा देब बैंक पर जाकऽ। लगै छलए बड़ा पैघ, जाइ छलहुँ हँ खेनाइ खाइ लए, कते मुश्किलसँ हिनकर दुकान खुलल भेटल तऽ कहलियै कटाइए ली। खाना एखन एलहुँ हँ, पप्पा खाना ताना खा कऽ रेडी छथिन। हम रास्तामे देखै छियै दाढ़ी कटबै लेलहुँ, तते माँ बड़का माँ सब बजऽ लगल जे कटेनाइ अत्यंत आवश्यक भए गेल। यदि आइ नहि कटबितहुँ तऽ ईसब हमरासँ युद्ध कए लितऽ। देखियौ आब ई केहन लगै छै दाढ़ी, से कहू अहाँ सब कमेंट कए कऽ। ई नीक लगै छै कि पहिले नीक लगै छलै? कथी यौ, देखियौ पप्पा हमर शिकायत करै छथिन। एक नौकर नाश्ता लेके आओ। हाँ हाँ। एक नौकर चार्जर लेके आओ। हाँ हाँ। एक नौकर गुटखा लेके आओ। हाँ हाँ। अच्छा, एतऽ हमर के अहाँके यौ, अहाँके तऽ आओर ज्यादा यऽ व्यवस्था। कहै छथिन दुकान पर चलि जाइए, सब चीज ला ऑर्डर करैत रहिए। चटनी आ दालि, भात दालि चोखा। हैया हैया पप्पा तमसा गेलखिन माँ पर। से किया तोरा पर के हुकुम चलबै छौ माँ गे? अहाँ पर क्या हुकुम चलबै छै यौ? माँ के देखियौ दुकान पर एलहुँ हँ आ चप्पल लग आबि गेलथि हँ। कहै छथिन रोज चप्पल तोड़ैए हमर, रोज। आयो रोज अहाँ चप्पले तोड़ै छी कि हरा गेल? अरे की कहब, हरा गेल रुपैआ। तो ताश खेलाय लए अबै छी, केओ ने केओ उठा कऽ भागि जाइए। भोजन पानी कए कऽ आबि गेलहुँ हँ दुकान पर। बाप रे बाप, बड्ड गर्मी छै यौ। ऊपरसँ जे दाढ़ी कटा लेलियै हँ से जहाँ लगै छै बेटिया जो खाली अथिये लगै छै, रौदाके धाह मारै छै गाल सब पर, मुँह सब पर। हटू हटू हटू, बाप रे आबि गेलै। भयंकर वर्षा शुरू भेल हँ, भागलहुँ हैया लाइट ताइट मिझा के एखन देखै छियै अन्हार कटल यऽ। देखियौ हे हे आबि गेल आबि गेल आबि गेल। ई पकड़ू ना, बाप रे बाप, भागू भागू भागू, भयंकर वर्षा, अंगना भागत यऽ। बाप रे, दुकान दौड़ैत दौड़ैत एलहुँ भाइ, ततेक तेजीमे वर्षा भेलै, भागलहुँ। हाँ कथी देलियो रे? आरो चलू अंगना आबि गेलहुँ भाइ, नहि तऽ हमरा तऽ भेल जाय रस्तेमे रहबै हवामे। ओ भयंकर वाला शुरू भेल हँ, आइ 8-10 दिनका बाद भेलै हँ। बुझाइए पाथर सेहो खसत। देखियौ ओते तऽ बढ़िआँ जकाँ नहि देखाइत हैत। सबगोटा लाइन लगा कऽ बैसल छै वर्षामे जगह पकड़ि कऽ। देखियौ सब बंद, ततेक जोरसँ मेघ ढनकल है जे हमरा तऽ लागल जे उड़ा देलकै सबके। बड़ी भयानक मेघ तरकल है यौ, बाप रे बाप। देखै छियै मानसू, तोरा की भेलौ रे? कथी भेलौ? पीछा भेलियै ने। चल चल चल, किछो नहि भेलौ, किछो नहि भेलौ। टेम्पू नहि फंसा देबै एहिमे। रोड पर पानि लागि गेलै हँ, ततेक वर्षा भेलै हँ जे देखियौ, देखै छियै पूरा एतऽसँ एतऽ तक पानि लागल छै। आ ओहिमे ई टेम्पू लए कऽ बौआयल फिरै छै, कतहु खसि नहि पड़ै। चल, तू किया हमरा सङ्गे सङ्गे बौआइ छी? चल अङ्गना चल। देखियौ हम जतऽ जाइ छी ततहि चलि जाइ छी। एकरा देख, देखियौ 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 देखियौ, एकरा देखियौ, आँखि जे एकर लगै छै लाले लाल। मे भोजनके व्यवस्था भए रहल यऽ। की करबै, बड्ड अन्हार छै। मूँगके दालि बनलै हँ, कथी छै गे माँ? नेबो गाड़ल गेलै हँ। आ एम्हर बड़का माछ एकदम फेरसँ सेवामे लागल। आ भुजिया सेहो यऽ कनि, आ गरम गरम हेबे हमर रोटी भौजी बनबैए। बस भोजन हेतै, आराम कयल जेतै। लाइट छै ने, बहुत बुरा स्थिति यऽ। आब एक दिन जे वर्षा अथी भेल तऽ आब 2 दिन तक लाइटे नहि आयत। एकरा देखियौ, इंतजारमे छै जे कखन हमरा लग किछु खेनाइ आबि जायत।